नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेपाल किसान संघ धनुषा प्रधानमंत्री भट्टराई के बुझौला ज्ञापन पत्र शुक्र दिन से शुरू 5 दिने ग्रामीण शिविर आज सम्पन्न। रथटक 1 गोटे गाविस में 64 विद्यालय संचालन में निर्वाचन आयोग निर्वाचन बारे सरकार संग जानकारी लगाल। माओवादी मिथिला राज्य समिति को बैसार आइ से जनकपुर में शुरू। आ पूर्व राजा ज्ञानेन्द्र सक्रिय होवा खोज्ने एमाले नेता नेपाल के आरोप। नेपाल किसान संघ धनुषा अखिल नेपाल किसान महासंघ धनुषा प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के ज्ञापन पत्र बुझौलका अछि। आज जिला प्रशासन कार्यालय धनुषा में धारणा दे प्रमुख जिला अधिकारी बसंतराज गौतम मार्फत प्रधानमंत्री भट्टराई के ज्ञापन पत्र बुझौने अछि। किसान सबके समस्या प्रति वर्तमान सरकार गंभीर नहीं रहला से मल खाद उपलब्ध कराब सरकार के ध्यान आकर्षण समेत कराओल गेल अछि। सरकार किसान सबके मल खाद उपलब्ध नहीं कराउने बात कतेक जायज रहल ओ प्रश्न समेत केने छल। सरकार किसान सबक मांग प्रति गंभीर नहीं भेल त जिला प्रशासन कार्यालय घेराव तथा धारणा देबाक जारी प्रेस विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। धनुषा स्काउट के आयोजना में शुक्र दिन से शुरू भेल 5 दिने ग्रामीण शिविर आई एक कार्यक्रम के बीच समापन भेल अछि। धनुषा जिलाक नगराइन गाविस में शुरू भेल शिविर के नारा स्काउटिंग मार्फत शान्ति आ सौहार्द प्रवर्धन तय कयल गेल छल। युवा सब विदेश पलायन बढ़ि रहल समय धनुषा नेपालक शीर्ष स्थान में रहल युवा सबके केन्द्रित कर शिविर के आयोजना कयल गेल छल। युवा विदेशी पलायन होबय लगला बाद ग्रामीण क्षेत्रक विकास निर्माण, सामाजिक क्रियाकलाप में युवा के भूमिका लगायतक अन्य क्षेत्र में युवा सहभागिता नहि भेला बाद होबयवला समस्या समाधानक लेल कोना का कयल जाय, ग्रामीण समुदाय में भरल क्रियाकलाप स्काउटिंग के माध्यम से कोना का कम कयल जा सकबाक आ समाधान कोना का हैत जेहन विषयक उद्देश्यक साथ कैंपिंग के आयोजना कयल गेल छल। शिविर में नेपाल भर के 50 से बेसी जिला के युवा स्काउट सबक सहभागिता रहल छल। उक्त शिविर के समापन कार्यक्रम प्रमुख अतिथि सिंचाई मंत्री महेंद्र यादव नेपालक 45 लाख जनता विदेश पलायन गेल बतैत युवा सबके विदेश जाय से रोक सरकार युवा के केन्द्रित क कार्यक्रम लाबऽ पड़त बतौने छलथि। धनुषा जिला प्रमुख जिलाधिकारी बसंतराज गौतम लागू औषध के नियंत्रण करे के काज में हरेक नेपाली नागरिक अपन अपन क्षेत्र से नियंत्रण के प्रयास करऽ पड़त बतौने अछि। प्रहरी प्रधान कार्यालय काठमाडौँ आ नरकनन नेपालक संयुक्त आयोजना में आइ जनकपुर में आयोजित लागू औषध दुर्व्यसन विरूद्धक प्रशिक्षण कार्यक्रम में बजट प्रमुख जिलाधिकारी गौतम लागू औषध के कारोबार नियंत्रण कर पुलिस के स्थानीयवासी के सहयोग करऽ पड़त बतौने छलथि। उक्त प्रशिक्षण कार्यक्रम में लागू औषध दुर्व्यसन नियंत्रण के लेल अंचल प्रहरी कार्यालय जनकपुर प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक माधव जोशी के संयोजकत्व में 11 सदस्य लागू औषध दुर्व्यसन नियंत्रण अभियान समिति गठन कयने छल। समिति में जनकपुर उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष श्याम प्रसाद शाह, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामआशिष यादव, समाजसेवी अमर चन्द्र अनिल सहितक 11 गोटे विभिन्न क्षेत्रक व्यक्ति सब रहल धनुषाक प्रहरी उपरीक्षक पुरुषोत्तम कडेल जानकारी देने छथि। नेकपा माओवादी मिथिला राज्य समितिक बैसार आइ से जनकपुर में शुरू भऽ गेल अछि। 2 दिन धरि चलयवला बैसार में राष्ट्रीय भेला से गठन कयल गेल पार्टी के नीति बारे में जानकारी आ नया नीति बारे में राज्य समिति के जानकारी कराबऽ के नीति अनुसार एहन बैसार के आयोजना कयल गेल पार्टी के उपाध्यक्ष पी गजेल जानकारी देने अछि। उपाध्यक्ष गजेल प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई संविधान सभा अव्यवस्थापिका संसद के एके बेर आवासन कयलाक कारणे देश में बड़का राजनीतिक संकट शुरू भेल जानकारी देने छलखिन। ओ राजनीतिक निर्वाचन के सरकार घोषणा कयला संभव नहि रहल बतौने छलथि। उपाध्यक्ष गजेल पार्टी एकीकरण के लेल कोनो संभावना नहि रहल बतबैत एकीकृत नेकपा माओवादी दक्षिणपंथी बाट पर लागि चुकलाक कारणे ओकरा संग कोनो हालत में एकता होबय नहि सकत बतौने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पूर्व संविधान सभा में प्रतिनिधित्व कर रहल राजनीतिक दल सबके छलफल के लेल बुझौने अछि। काल्हि भोर प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में बैसयवला छलफल बजेट निर्वाचन आ देश के राजनीतिक निकास देबऽ के लेल राष्ट्रीय समझदारी कायम करऽ के संबंध में केन्द्रित रहत प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। प्रधानमंत्री संविधान सभा के विघटन भेला से दल सबक बीच में बंद भेल संवादक वातावरण एहि छलफल संगे खुलत विश्वास व्यक्त केने प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। निर्वाचन आयोग अगहन 7 गते के लेल तय केने संविधान सभा के निर्वाचन बारे सरकार संग जानकारी मांग केलक अछि। आइ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सहित मंत्री सबके बजा कऽ आयोग चुनावक तैयारी आ ओहि सँ पहिने करऽ पड़ऽ के काजक विषय में ध्यानाकर्षण करौने अछि। आयोग प्रधानमंत्री भट्टराई के अगहन 7 गते के चुनावक लेल साउन 7 गते धरि में अंतिम संविधान लगाई तक आवश्यक ऐन कानून संशोधन कऽ लेबय लेल आग्रह केने कार्यवाहक प्रमुख निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेती जानकारी देलनि अछि। उप्रेती समय में ऐन नियम संशोधन नहि भेल तऽ निर्वाचन करऽ कठिन हैत विषय में स्पष्ट केने बतौने छलथि। प्रधानमंत्री भट्टराई निर्वाचनक तैयारी प्रति सरकार असंतुष्ट रहल बतौने छलथि। आयोग निर्वाचनक विषय में काल्हि दल सब संग छलफल करत। महोत्तरीक बर्दिवास इलाका में बकरी में लागि रहल पीपीआर रोग विरुद्ध खोप लगाबऽ के काज आइ से शुरू भऽ गेल अछि। जिलाक माई स्थान गोरीबास, हाथीबेट, किसाननगर, बर्दिवास, खैरमारा लगायतक गाविस में उक्त रोग विरुद्ध खोप लगाबऽ के काज शुरू कयल गेल पशु सेवा शाखा कार्यालय बर्दिवास के प्राविधिक राम अतलेबर मंडल जानकारी देलनि अछि। जिला पशु सेवा कार्यालय विशेष कऽ उक्त क्षेत्र में पीपीआर रोग सँ सयौं बकरी सब मरऽ लगला बाद एहन अभियान शुरू केने पशु सेवा कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। एहि बीच रौतहट जिलाक एकटा गाविस में निजी तथा सामुदायिक 14टा विद्यालय संचालन में रहल अछि। जिलाक गरुड़ा अबेरिया गाविस में 14 विद्यालय संचालन में रहल अछि। 2058 सालक जनगणना के तथ्यांक अनुसार एहि गाविस में करीब 20,000 पुरुष आ 1,005 महिला के सहभागिता रहल अछि। गरुड़ा बाजारक जनसंख्या के तुलना में विद्यालय सब बेसी रहल स्रोत व्यक्ति बिन्देश्वर प्रसाद शाह जानकारी देने अछि। माओवादी पोलिट ब्यूरो बैसार से पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डक पुत्र प्रकाश दाहाल के नेवा राज्य समिति सदस्य से निलंबन कयल गेल अछि। सार्वजनिक रूप से प्रकाशक कामकाज प्रति प्रश्न उठि रहलाक कारणे छानबीनक लेल निलंबन कयल गेल पार्टी प्रवक्ता दीनानाथ शर्मा जानकारी देने अछि। प्रकाश 4 दिन से पारिवारिक संपर्क से बाहर रहल अछि। प्रकाश संगे सरस्वती कैंपसक स्वतंत्र विद्यार्थी यूनियन सभापति बीना मगर के नाम से जोड़ल गेल यथार्थ बुझा में अयला बाद पार्टी दाहाल के निलंबन केने शर्मा के कहब छलनि। प्रकाश आ बीना सागरमाथा आरोहण में संगे छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल देश में राजनीतिक संकट रहल समय पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह सक्रिय होबऽ खोजने आरोप लगौने अछि। सेतु अंचल स्तरीय कार्यकर्ता भेला तथा प्रशिक्षण के लेल धनगढ़ी पहुंचल अध्यक्ष खनाल पूर्व राजा के कोनो भी उद्देश्य सफल नहि दावी समेत केने छल। प्रेस चौतारी केने कार्यक्रम में खनाल आब नेपाल में ककरो चाहला पर राजतंत्र आबऽ के संभावना नहि रहल ठोकुआ केने छलथि। संविधान सभा के विघटन के प्रमुख दलक शीर्ष नेता सब मुख्य दोषी रहल कहैत मातृका यादव संयोजक रहल नेकपा माओवादी नेपाली कांग्रेस सभापति सुशील कोइराला के निवास आइ घेराव केने छल। नेकपा माओवादी के कार्यकर्ता सब कोइराला निवास महाराजगंज में पहुंच कर नाराबाजी करैत घेराव केने छल। तोकल गेल समय में संविधान जारी नहि कऽ सकल कहैत नेकपा माओवादी काल्हि से प्रमुख दलक शीर्ष नेता सबके निवास घेराव अभियान शुरू केने छल। बीतल 2 वर्ष के सभासद सब लेने वार्ता फिर्ता, संयुक्त क्रांतिकारी सरकार गठन, दिगो शान्ति स्थापना, महंगी तथा कालाबाजारी नियंत्रण लगायतक मांग रहित नेकपा माओवादी नेता सभक घर घेराव आ भण्डाफोड़ कार्यक्रम शुरू कयल गेल जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के कार्यकर्ता सब बैतडी जिला विकास समिति के इंजीनियर तथा प्राविधिक प्रमुख मोहन बाबू यादव के घूस लेत काल रंगोहाथ गिरफ्तार कयलक अछि। कार्यालय के प्राविधिक फाँट में पहुंचल एक सेवाग्राही से 25,000 रुपया घूस लेत काल ओ पकड़ाव पड़ल छल। एम्हर यादव एहि बात के खंडन केने बताओल गेल अछि। अपना सँ चंदा मात्र मंगलाक बाद भेल विवादक कारणे अपना ऊपर एहन आरोप लगाओल गेल हुनक आरोप छनि। निर्वाचन आयोग 4 महीना पहिने कानूनी जटिलता समाधान नहि कयल गेल तऽ संविधान सभा के चुनाव होबऽ नहि सकत जनौलक अछि। कानूनी अड़चन हटि गेल तऽ निर्वाचन आयोग चुनाव के लेल तैयार रहत आयोग के कार्यवाहक प्रमुख निर्वाचन आयुक्त नीलकंठ उप्रेती जानकारी देने अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सहित सरकारक मंत्री सब संग आजुक विचार विमर्श में ओ कहलनि जे तोकल गेल समय में चुनाव करबा सँ पहिने कम्ती में 4 महीना आगू कानूनी जटिलता समाधान करऽ पड़तैक। मतदाता के उमेर, निर्वाचन क्षेत्र, संविधान सभा संशोधन, संविधान संशोधन करबाक रहला सँ एहि जटिलता सबके पूरा कयल गेल तहन मात्र चुनाव होबऽ सकबाक उप्रेती के कहब छलनि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 37 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। नेपाल किसान संघ धनुषा प्रधानमंत्री भट्टराई के बुझौला ज्ञापन पत्र शुक्र दिन से शुरू 5 दिने ग्रामीण शिविर आई सम्पन्न। रथटा के एक गोटे गाविस में 14टा विद्यालय संचालन में निर्वाचन आयोग निर्वाचन बारे सरकार संग जानकारी लेबऽ लागल। माओवादी के मिथिला राज्य समिति के बैसार आई से जनकपुर में शुरू। अपूर्व जनता ज्ञान सक्रिय होगा खोजने एमाले नेता नेपाल के आरोप। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। कार्यक्रम पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। खबर घर बैसल सुनू जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माथि अपन बात अहिटा सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माथि अपन बात अहिटा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।